पानिक बोतल पीलक तऽ बीमारी भऽ जेतै। बीमारी भऽ किया छै यौ? ई फायदाके चीज छै पानि। इनारक पानि जे छलै, बस बसिया पानि नहि पीबै छलै लोक। अखन 6 महीना वाला पानि पीबै छै। बाप दादा देखलखुन जे नया नया अंग्रेज नौकरी करै छै। बाप दादाके समयमे अहाँके ई कहि एक पानिक बोतल अहाँके छेबे नहि छलै, तऽ की पीता? तऽ समय अपना सबके, हमरा सबके समयमे ई पानिमे, बोतलमे पानि भरि तब ने अपना हमसब पी रहल छै। भऽ गेलै कनि। मे रहिते तऽ बापो दादा अपन पीते। ठीके छै। बेवकूफ के पाइ दऽ दियै, बुद्धि नहि दियै। हमरा दैए दिअ 500 रुपैआ, बुद्धि नहि। देखै छियै, धीरज जी इएह पानिके बोतल जे एगो लेलियै, ताहिपर अहाँके बहस कऽ देलखिन जे ई पानि अहाँके के बोतल छियै। बैटरीके बोतलमे का जे पानि पी रहल छी, अहाँके पूर्वज पीने अछि? पूर्वजके समयमे छलै हे ने ई पानिके बोतल, की बुझलियै? तऽ की पीता? इनार आ पोखरि छलै, इनारे पोखरिके पानि पीतै ने। चलू, समय समयके बात छै। समय बदलै छै, बस इंसानके चलित आओर स्वार्थो बदलै छै, शौखो बदलै छै, की बुझलियै? बदलै छै, मन कहियो नहि बदलै छै। अवस्था बदलै, शरीर बुढ़ा जायत, मन थोड़े होइ छै। मोनेके बदौलत शरीरो चलै छै यौ। मोन जे कहै छै, सएह ने शरीर कहै छै।